मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ अहाँ सभक समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कड़ी छै, एहि कड़ीके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित रचनाकार श्री प्रभास कुमार चौधरी। जनतब देने छी जे अखन 12वींके एकटा पाठ्यपुस्तक छै तिलकोर, देखल जाउ। एहि तिलकोर पाठ्य पुस्तकमे सँ जे छै से अहाँ सबके समक्ष रचना सब राखि रहल छी। किछु परीक्षार्थी लोकनि, धियापुता सब जे 12वींमे पढ़ै छथि, हुनका सबके एग्जाम छनि, तऽ ओ सब जे छै से मैथिली साहित्य लऽ कऽ जे छै से हुनका सबके 100 मार्कके जे छै से ई मैथिली साहित्य छनि। तऽ विशेष अनुरोध पर मे ई सब रचना राखि रहल छी। एक पंथ दुइ काज हेतै अहाँ सबके लेल, श्रोता वर्गके लेल एकटा रचना, एकटा खिस्सा पिहानी कथा, आ जे परीक्षार्थी छी, परीक्षार्थी लोकनिके लेल परीक्षोपयोगी ई आजुक कड़ी अछि। एहि कड़ीके बढ़िआँ सीरियसली ढङ्गसँ देखब। परीक्षार्थी लोकनिके एके गो सलाह देब, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर तऽ चैनल सब्सक्राइब कऽ लिअ, आ एहि रचना सबके जे छै से बारम्बार 2 बेर 3 बेर देखबै, सुनबै, बढ़िआँसँ सीरियसली सुनबै, तऽ फेर अहाँके कोनो पोथी किताब देखऽके जरूरत नहि पड़त। तऽ आइ श्रोतागण कहलहुँ जे प्रभास कुमार चौधरी जीके रचना राखि रहल छी। हिनकर रचना जे छै से रचनाके शीर्षक छियै बाबी। ई बाबी रचना हमहूँ सब पढ़ने रहियै, 10thमे पढ़ने रहियै गल्प गुच्छमे। प्रभास कुमार चौधरी जी के जन्म जे भेल छनि 2 जनवरी 1941 ईस्वीके पिण्डारूच दरभंगामे, आ निधन हिनकर भेलनि 22 फरवरी 1998मे निधन भऽ गेलनि। प्रारम्भमे राजनीति विज्ञानमे ई प्राध्यापक छलथि, पॉलिटिकल साइंसके। तदुपरांत भारतीय जीवन बीमा निगममे ई प्रशासनिक पदाधिकारीमे आबि गेलखिन। हिनकर कए गो गोट कृति सब छनि। नव घर उठाए पुरान घर खसाए 1964 ईस्वीमे, समाधान 1971 ईस्वीमे, कथा संग्रह छियै अभिशप्त 1970मे। अहिना मिथिला मिहिरके लेल सेहो बहुत किछु ई केलखिन। हिनकर जे छै से एकटा सीरियल रूपमे जे छै से मिथिला मिहिरमे हिनकर रचना सब, प्रभास कुमार चौधरी जीके रचना सब निकललनि। तऽ हिनका पुरस्कारके रूपमे 1990मे प्रभासक कथा पर साहित्य अकादमी पुरस्कार भेटल छनि। तऽ बेस, लेल जाउ आजुक हिनकर ई रचना बाबी। बड़ा प्रासंगिक रचना अछि, बड़ा सारगर्भित रचना अछि, सब गोटाके नीक लागत। परीक्षार्थीके तऽ नीक लगबे करतनि, नहियो नीक लगतनि तैयो हुनका जे छै से नीक लगबऽ पड़तनि। परञ्च हमरा ई पूरा विश्वास अछि जे जे भी श्रोता वर्ग छी, सब गोटाके ई कथा नीक लागत बाबी। तऽ बेस, लेल जाउ ई कथा बाबी। बाबी नहिए देख सकल ई दिन। बाबी कहल जाइ छै मैयाँके, जकरा मैयाँ कहै छियै, यानि ग्रैंड मदरके। बाबी नहिए देख सकली ई दिन। बड़ सेहन्ता छलैक ओकरा ई दिन देखबाक, अन्तिम अभिलाषा छलैक जे हमरा कनियाँके ओ देख लिअ। जहियासँ मोछक पम देलक तहिएसँ कहऽ लागल छल बाबी, की रौ बदमसबा, आब कहिया करमे बियाह? हम मरि जेबै तखन? हम दुलारसँ गरदनिमे लटकि कहियै, नहि गै, नहि गै बाबी, एखने कोना तोरा मरऽ देबौ? एखन तोँ 20 बरख आरो जीमे, हमरा हमर बियाह दुरागमन तऽ तोँ देखबे करमे, परपोताके मूड़न उपनयन सेहो तोँ देखमे। कोनो सुखायल सिकुड़ल पात पर बनल दूटा गोल गोल छिद्र सन खाधिमे धसल बाबीक आँखिसँ दू बूंद नोर टघरि चेहराक घोकचल चाम पर अटकि जाइत छलै, सुखायल घोकचल ताम्रवर्ण पात पर अटकल जलकण जकाँ। विरोधमे अपन 80 बरखक जीर्ण-शीर्ण पस्त शरीरकेँ झमारि कऽ बाजि उठए बाबी, से नहि कह, से नहि कह रौ बाउ, आब नहि जीब हम। बड्ड देखलहुँ, आब कथूक शौख नहि, कोनो सेहन्ता नहि, सभ शौख मनोरथ पूरा भऽ गेल रौ बौआ, सभ देखलहुँ, आब आर हम की देखब? वृद्धावस्थामे श्रोतागण होइ छै सभगोटाके, वृद्धा अवस्था जे होइ छै ने, जीवनके अवसान छियै। अवसानमे जे छै से लोकके जे छै से बहुत मोह ग्रसित केने रहै छै। तथापि देह जहन साथ नहि दै छै तऽ होइ छै जे मुक्ति भेट जाय। सिमसिमायल स्वरक धड़धड़ाइत अटकल अटकल भीजल उक्ति तहिया सर्वथा दुर्बोध छल, मुदा आइ सभटा स्पष्ट भऽ गेल अछि। स्वच्छ दर्पणमे प्रतिबिम्बित बिम्ब जकाँ भीजल भीजल आँखि, रुकल रुकल स्वर, एकटा बीतल युगक कथा, बदलैत समयक विभत्स चित्र, वैभवक वैभवक समाधि पर चतरल अभावक अभिव्यक्ति, एकटा इतिहास, एकटा ट्रेजेडी। आइ बाबीक ओहि आन्दोलित विकल चेष्टाक स्मरण मात्रसँ मनमे किछु उदकैत अछि, सनसनाइत आँच पर टभकैत अदहन जकाँ। आँखिक कोरमे प्रणपनसँ नियंत्रित करबाक उपरान्तो स्मृतिक तरल जलकण टघरि टघरि जाइत अछि। आँच पर चढ़ाओल वर्तमानक झाँपल मुँहसँ बहकल मोर मार जकाँ झपनाके ठेल ठेल कऽ जबरदस्ती एकटा मर्मान्तक वेदना हृदयके आक्रान्त करैत अछि आ मनमे एकटा कचोट कचकैत अछि। अजुका दिन बाबीक आशीर्वाद नहि पाबि सकलहुँ। बाबी ई दिन देखबाक मनोरथ लेनहि चलि गेल। बहुत दूर चलि गेल। बहुत दूर चलि गेल। आङनमे हुइल मचल अछि। भीतर बाहर लोक बहुते गरदम गोल भेल। उल्लासपूर्ण व्यस्तता व्याप्त अछि चारू तरफ। छबारी दल चेल्हा माछ जकाँ उजाइ उठौने अछि। दरबज्जा पर दादा पान सुपारी बँटबा बँटबा रहल छथि आ माय आङनमे स्त्रीगण सभके चीज वस्तु देखा रहल छथि। असली सर्टिफिकेट एही पंच लोकनिक हाथ। माय जनैत अछि जे एक एक वस्तुक प्रशंसामे अपन वक्तव्य सेहो जरूरी रखने अछि। कनियाँ सभ देख चुकल चुकल स्त्रीगण पुरुष दुनू महाल। आइ तऽ सभ कहि देलकै बड़ सुन्नर बड़ पवित्र। मुदा असली कमेंट्री सब काल्हिसँ प्रसारित हेतै हेतै। हरेक टोलसँ प्रत्येक व्यक्तिक मुँहे अपन अपन ओरिजिनल स्टाइलमे सुइक छिद्र बाटे ऊँट बहरा सकैत अछि, मुदा एहि मापदण्ड पर सफल होयब कोनो नव कनियाँक हेतु सर्वथा असम्भव। फर्स्ट डिवीजन आ डिस्टिंक्शनक कथे कोन, 30% अंक भेटब कठिन छै। परीक्षक लोकनिक मापदण्ड बड़ कठिन, बड़ व्यक्तिगत। अपना समाज पर मे, अपना सबके गाम घरक जे वातावरण छै ताहि पर मे एकटा कटाक्ष केलखिन हेँ। मुदा हम एहि हुइल मैलीक बीच सुस्त श्रान्त बीच बादमे मुक्ति बीच बादसँ मुक्ति मुक्ति पाबि आङन आङनक कोनमे चुपचाप ठाढ़ छी। उतरबारी कातमे उतरबरिया घरक ओसारा अजुको दिनमे सुन्न छैक, एकदम खाली आ घरमे बड़का ताला लागल छै। कहियो जकरा बाबीवला घर कहै छलियै ओ आइयो काल्हि जकरा अधिक बेर पुरने नामसँ सम्बोधित कऽ बैसैत छियै, से घर आइ भौजीक भण्डार बनल अछि। हमरा लगैत अछि जेना ओहि घरमे कोनो भीजल स्वर औना रहल छै, की रे बदमसबा, करबाक करबे केलेँ बियाह, खाली हमही नहि देखलियौ। करबाक केबे करबे केलेँ बियाह, खाली हमही नहि देखलियौ रौ बदमसबा। आ आङनक कोन कोनसँ ई प्रतिध्वनि गुंजित भऽ रहल छनि छैक। हम अपनाकेँ अपराधी अनुभव करैत छी। बाबीक स्मृति समयक चक्र उनटा घूमय लगैत अछि आ हम छोट बनि जाइत छी। हम छोट बनि जाइत छी। समयके परिवर्तन भेलै श्रोतागण, किछु कण्ठमे कुचकुची भऽ गेल यऽ। छोट भऽ जाइ छी, बहुत छोट। बाबी, खिस्सा कही ने। खयलाक बाद ओछाओन पर जाइत देरी हमर ओ हमर ओ लालक सम्मिलित नादिरशाही आज्ञा। बाबी कहए लागल, एकटा रहए दुबरिया, ओकर माय बाप नेन्नेमे। नहि बाबी, नहि बाबी, ई खिस्सा नहि कह, दोसर खिस्सा कही, प्रहलाद बाबावला। हम आ लाल छिड़ियाइत बाजि उठी ई बात। अच्छा, संच मंच रहै जो, प्रहलादे बाबावला खिस्सा कहै छियौ। बाबा बाबी हमरा लोकनिकेँ छिड़ियाइत देहकेँ अपना देहक लग घीच दुलारसँ डटैत जकाँ कहए आ खिस्सा शुरू। हे खाट चिलकबा, की छनि कुम्हरबा, सातो मुण्डी खाउ। पूछिए प्रहलाद बाबा से, की प्रहलाद बाबा सातो मुण्डी खाउ, खाने दो मोटाने दो। जाड़क मास, ओछाओनक तरमे पुआरक सेजट, बीचमे बाबी, एक कात लाल, दोसर कात हम, दुनू गोटे बाबीक देहमे जोंक जकाँ चिपटल, जेना देखबए चाहैत होइ कि एक दोसरसँ जे बाबी हमरा बेसी मानैत अछि। धियापुतामे होइते छै श्रोतागण। बाबी हमरा बेसी मानैत अछि तऽ हमरा बेसी मानैत अछि। साँझसँ घूर लग बैसारी होइ, उतरबरिया उतरबरिया घरक कोनमे बड़का काका, बाबी, हम, लाल तथा बड़की बाबी, बाबीक बाल विधवा जेठ बहिन, ओहि घूर तरक बैसारीक परमानेंट मेम्बर, कहियो-कहियो माय आ दादा सेहो जुटैत। लगक आङनसँ हमर संगतुरिया आशा, शरद, बाबी, शरद, बाबी आ चुन्नी सभ सेहो जुटए ओहि बैसारमे खिस्सा सुनबाक लोभसँ। साँझसँ बाबी बिना कोनो रोकक खिस्सा कहैत चल जाय आ खयला पीलाक बाद रातिमे ओछाओन पर मात्र दू श्रोता बचि जाय। बड़की बाबी ओहि घरमे अपन चौकी पर सबेरेसँ भेर, मुदा हमरा लोकनिक खिस्सा बेसी राति धरि चलए। सभसँ अन्तमे प्रहलाद बाबावला खिस्सा। प्रहलाद बाबावला सातो मुण्डीकेँ बचा लेथि आ हमरो सभक आँखि निन्नसँ झपकऽ लागए। हमरा दुनूकेँ औंघाइत देख बाबी लालकेँ टोकै, देख रे सेजमुत्ता, लगही लागल हो तऽ एखने कऽ ले, नहि तऽ आइ ओछाओन पर मुतलेँ तऽ काल्हि चानि पर दीप लेसि कऽ भरि गाम घुमेबौ। मुदा भोरुकबामे बाबीक पराती जागिये कृपा निधान पंछी बन बोले सुनि कऽ नीन खुजए आ सभटा ओछावन सुगन्धित। बाबीक नुआ बोदरि आ हमरो पेंट सिमसिमायल मुदा लाल ओहि सुगन्धित ओछाओन पर निश्चिन्त निद्रामे भेरम भेर भेल मोन कोना दिन करऽ लागए। लाल मूति दै छलै ओछाइन पर पेशाब कऽ दै छलै। ओकरा बहुत बच्चाके पैघ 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 तक जे छै से ई अभ्यास नहि छूटै छै। एकरा खराब अभ्यास कहि सकै छियै। आ ओहि दिन सेहो मोन कोना दिन कऽ उठल। बाबीक जीर्ण-शीर्ण रोगी शरीरकेँ कोरामे उठा सवारीमे राखि देने छलिऐक आ बाबी हाथ पकड़ि कऽ विह्वल भऽ कहने छल, आब तोरा सभकेँ फेर नहि देखबौ रौ। बाबी कोना बूझि गेल छलैक ई गप्प? यद्यपि ओहि दिन सभक मोनमे इएह गप्प छलैक जे बाबी फेर घूमि कऽ नहि आयत। सिमरिया घाट जा रहल छलीह बाबी। संग जा रहल छलखिन हमर पितियौत कारी भाइ, साबी पीसी, दादाक पिसियौत नरी काकी आ बड़की बाबी टंडैल, हमर 15 बरखक पिसियौत भाय हेमनू, बड़का कक्का हरदम दुखिताहे, दादा आ सरपट भाय, कक्काक एकमात्र पुत्र के स्कूलसँ छुट्टिये नहि, हमर कॉलेज खुजबामे मात्र एक सप्ताहक विलम्ब, तेँ संगे गेलथिन कारी भाय। ओहि दिन आङनमे अजुके दिन जकाँ भीड़ छलैक। अजुका उल्लास आ चहल-पहल नहि, सभक आकृति पर एकटा बिछोहक दुख छलैक। भरि गामक लोक मुदा बाबी दर्शन करय आयल छल। चौधरी खानदानक सभसँ प्रतापी जमींदारक पत्नी गंगा लाभ करय जा रहल छथि। मुदा कतहुसँ पैंच आनि दादा 100 टाका कारी भाइक हाथमे देने छलखिन आ पाँच आदमी ओ काफिला मात्र 100 रुपैया लऽ सिमरिया जा रहल छल। समय कतेक जल्दी बदलैत छैक। एहि आङनमे एक दिन ओ राजरानी जकाँ आयल छलीह बाबी। योगक बेटी छली। ससुर खजानाक मुँह खोलि देने छलखिन। 10 कोसक राजा छलाह। जाहि पालकी पर चढ़ि एतऽ आयल छली ओकरा ऊपर सोनक कलश छलैक आ खवासनी सब सोन चानीक पंखासँ हवा करैत छलैक। ताहि दिनका ई गप्प बाबी हमरा लोकनिकेँ अपने कहैत छली आ कहबा काल ओकर आकृति पर विगत गौरव झलकि जाइत छलैक। बाबा अपन दुनू बेटा पर 50,000 कर्ज छोड़ि मुइला। बाबा अपन दुनू बेटा पर 50,000 कर्ज छोड़ि कऽ मुइला। दुनू बेटा माने बड़का काका आ दादा। बड़का काका एम ए बी एल कऽ चुकल छलाह आ दादा छलाह विद्यार्थी। सभ कहए लागल छलनि जे एहि भारी कर्जाकेँ चुकता करैमे दुनू भाइ कंगाल भऽ जेताह। मुदा सभटा सम्पत्ति बेचि कऽ ओ कर्जा सधा देलथिन। बचि गेलनि खाली एकटा मौजे लाधा। घर फेरसँ सम्हरऽ लगलनि मुदा भाग्य रुष्ट छलनि। 1934 के आतंककारी भूकम्प सभटा मकान धराशायी आ ढहैत मकानक देबालक नीचा जीवित समाधि बनल काकी ओ कक्काक जेठ बालकक। कक्का ई आघात सहन नहि कऽ सकलाह। फेर विवाह नहि कयलनि। वीतराग भऽ गेलाह। सांसारिकतासँ असम्पृक्त दूटा सन्तान बाँचल छलनि। सरपट भाय 10 मासक छलाह भूकम्पमे। आइ हुनका दूटा बेटी छथिन आ बहिन सासुरमे छथिन। काकाक बाद घरक भार पड़लनि दादापर। B A D N Ed कऽ गामक स्कूलमे हेडमास्टर भऽ गेलाह। टूटल घर फेरसँ जुटि गेलनि। मुदा फेर आघात, पारिवारिक मतभेद, आपसी बँटवारा, भिन्न-भिनाउज, आङनमे दू पट्टी भऽ गेल, पुबरिया आ पछबरिया, हमर आ उतरबरिया दक्षिणबरिया कक्का ओ सरपट भाइक। बाबी उतरबरिया घरक निचला कोठरीमे रहैत छलीह। एहि बँटवारामे पिसा गेली बाबी। ओकरा सम्पत्ति तेहाइ भाग भेटलैक। खोरिसमे विधवा छलीह। सभक खुअल सभक छुअल खाइतो नहि छली ओ। दिनमे अपने भानस करैत छली आ रातिमे दिनके पानि भेल भात खा लैत छली। परिवारक स्थिति आरो खराबे होइत गेलैक। काका हरदम अस्वस्थे। सरपट भाइ गामक स्कूलमे मास्टर, दरमाहा थोड़ बहुत कम। ऊपरसँ खेतमे पड़ि गेलैक बज्जर। कट्ठा मोन देबऽवला खेतमे बीआ बुनि सेहो डाँड़ लागऽ लगलैक। हमरा लोकनिक परिवार पैघ, दादा, माय, 8 भाय बहिन, हमसभ 5 भाय 3 बहिन। दादाक स्वास्थ्य सेहो ठीक नहि, माय खटैत खटैत तबाह, ऊपरसँ हमर फुटानी, 150 रुपैआ बुकनी, पढ़ाइके खर्च, रहन तहन सहनके स्टैंडर्ड बढ़ल जाइत, महग दवाइ दारू, परिवारक रीढ़ टूटि गेलै। आ बाबी बौआए लागल, गामक रानी आ तम्मा चाउर आ एक टारी तेल पैँच ताकए लागल, अङ्गने अङ्गने जाके कहै, अएँ फल्लाँ बहुरिया, एक टारी तेल पैँच दिअ, काल्हि हँ गट्टू गट्टू मँगा देता तऽ दऽ देब। ऊपरसँ एकमात्र बेटीक दुःख। 3टा पीसीमे एकटा बाँचल छली, साबी पीसी। दुनू बड़की पीसी बहुत पहिने ई संसार छोड़ि गेल छली। हुनका लोकनिक धिया-पुता आब ठेकान लागि गेल छलनि। मुदा छोटकी पीसी विधवा भऽ गेली। छोट-छोट धिया-पुता भलमानुसक ओतऽ बियाहल छली। जमीन जथा किछु नहिये छलनि, मात्र 2-4 बीघा जमीन। बड़ तकलीफमे छली। बाबीक चमन बड़ औनाइक, मुदा कोन शक छलैक। बेसाह खाइत-खाइत हिस्साक सभटा जमीन बिकाइत जाइत छलैक। दुनू बेटाकेँ अपन परिवार जंजाल। बाबी टूटि गेल। तखन एलैक जनमारा दर्द, हाथ पैरक कनकनी, लगैक जेना भरि देहमे आगिक चिनगी भरि गेल होय। कखनो चैन नहि, कखनो निन्न नहि। दर्दसँ मुक्ति पयबा हेतु आगि पर हाथ पैर राखि दै, मुदा दर्द बढ़ले जाय, कतबो हाथ पैर झरकाबय। सभ कहऽ लगलनि, कक्का, दादाकेँ गंगा कात लऽ जइयौन, ओतहि मुक्ति भेटतनि। आ अपन दुनू हाथमे उठा हम सवारी पर राखि बाबीकेँ विदा कऽ देलियै। बाबी फेर घुरि कऽ नहि एली। एली साबी पीसी कनैत, छाती पीटैत, दिया बातीक राति रातिक प्रात प्रातमे बाबी गंगा लाभ केलक। भरि गाम खबरि पसरि गेलै। मुदा बजनिहारक मुँहकेँ के रोकि सकैत अछि? लोकसभ कहए लगलैक जे आहा, बेचारीके मुक्ति नहि भेटलनि मरियो कऽ। 2टा बेटा रहैत, आगि देलकनि नहि। एकरे कहै छै भाग्य। लोक तऽ एहिना बजै छै। हमर विश्वास अछि जे बाबीके यदि कारी भाइके हाथसँ संस्कार पाबि मुक्ति नहि भेटतैक तऽ दुनिआँमे आर कोनो व्यक्तिके हाथे संस्कारसँ नहिए भेटतैक। साधु पुरुष अविवाहित गृह त्यागी कारी भाइ मात्र नानीक सेवा हेतु अपन आश्रम छोड़ि आयल छलाह। नानीक सेवा कयलनि आ अन्तमे संस्कारो केलथिन। वस्तुतः बाबीक संस्कार अधिकारियो वएह छलाह। बाबी नहि रहली, मुदा रहि गेलैक ओकर मर्यादा गप। राजधानी राजरानी छल। एकादशा द्वादशा आ मत्स्य मांसक भोज लगा कऽ 5000 खर्च करय पड़लनि कक्का दादाके। 2,500-2.5 हजार कर्जा फाँट, गामक सभ जमीन भरना। देखियौ श्रोतागण, साहित्यकार समाजक अल्ट्रासाउंड होइ छै, सभगोटा जनै छियै। तऽ एहिमे कए तरहके बात सब लिखलखिन हँ प्रभास कुमार चौधरी जी। तऽ ई कहैके मतलब 5000 रुपैआ जे श्राद्धमे जे खर्चा भेलै, तऽ ओ 2,500-2.5 हजार जे फाँट पड़लै, ओहीमे जे छै से हुनका सबके ऊपरमे जे छै से एहन आर्थिक प्रेशर पड़लनि जे ओ सब विचलित भऽ गेलखिन। तऽ ई आब एकटा ई यक्ष प्रश्न अबैत अछि जे ई श्राद्धके लेल जे ई एक्स्ट्रा प्रेशर लेल जाइ छै, ई की उचित छै? सभगोटा एहिपर मे गहन चिन्तन करियौ। साहित्यकार तऽ जरूर लिखै छथिन, चिन्तन हमरा अहाँके करबाक छै। हम अहाँ करियौ कि वास्तवमे ई कृत्य बहुत जरूरी छै कि पूरा घर बर्बाद भऽ गेलै? 2,500-2.5 हजारक कर्जाके फाँट, गामक सभटा जमीन भरना पड़ि गेलै। आब सोचियौ, कक्का बाधक किछु जमीन बेच कऽ कर्ज सब सधौलनि आ दादा मायके सभटा गहना बेच कऽ। बाबीक जीवित शरीरमे मात्र 100 रुपैआक संग सिमरिया घाट जाय पड़लैक, तैँ की ओकर मृत आत्माक शान्तिक हेतु 5000 खर्च कऽ भरि गामक भोज कोना नहि हेतै? देखियौ, सिमरिया घाट जायके लेल मात्र 100 रुपैआ पैँच लऽ कऽ गेलखिन बाबीके मोक्षके लेल। सिमरिया घाट जायके लेल 100 रुपैआ, परञ्च बाबीके अन्तिम संस्कार भेलाके पश्चात हुनकर जे श्राद्ध होइ छै, ओहि श्राद्धमे 5000 टाका खर्च भेलै। पूरा गाम जवारी नोत खेलकै। ओहिमे जे छै से दुनू भाइके जे छै से जमीन भरना पड़ि गेलनि आओर आरो खर्चा भऽ गेलै। तऽ तेँ लए कऽ ई जे अपना सभक समाजमे ई कथा आइके नहि लिखल छै, बहुत पुरान कथा छै, 50 साल पुरान कथा छै। तऽ बहुत दिनसँ ई सब परम्परा चलि आबि रहल छै। तऽ परिवर्तन जे छै से संसारक नियम छियै, शाश्वत नियम छियै, परिवर्तन होइते टा छै। तऽ हमरा जनतबे अपना सभक ई परम कर्तव्य छी, जे चीज नीक धरोहरमे आबि रहल यऽ, नीक चीज छै, कल्याणार्थ छै, तऽ ओ ओकरा सहेज कऽ राखी। आ जे चीज अधलाह छै, अधलाह परम्परा छै, जे ओकरा यदि उठा देल जाय, हमरा ख्यालसँ ओ ओहिसँ जे छै से समाजके कल्याण हेतै, व्यक्तिके कल्याण हेतै, समाज जे छै से एकटा विकसित समाजके रूपमे फेर उभरि कऽ एतै। तऽ सएह बात एहिठमा लिखलखिन हँ श्री प्रभास कुमार चौधरी जी। बाबीके जीवित शरीरमे मात्र 100 रुपैआ संग सिमरिया घाट जाय पड़लै तै की ओकर मृत आत्माके शान्तिके हेतु 5000 खर्च कऽ गाम भरि भोज कोना नहि होइतै? बाबी अपन बुढ़ारीमे भूखल शरीर आ सुखायल हड्डी लऽ अङ्गने अङ्गने एक तम्बा चाउर पैँच मङ्गलक, ताहिसँ की? ओकरा श्राद्धमे 1000 ब्राह्मण तऽ कचरि कऽ खेलकै। बहुत मार्मिक बात लिखलखिन हेँ। ओकरा आत्माके जरूर शान्ति भेट गेल हेतै। बाबीके सिमरिया पठेबा काल दादाके 100 टाका मुश्किलसँ भेटल छलनि, मुदा बाबीके मुइला पर 5000 टाका श्राद्धक लेल बिन मंगने भेट गेलनि। एकटा बड़का प्रश्न एतऽ रखलखिन हेँ। बिन मंगने भेट गेलनि 5000 टाका। ई भिन्न बात जे श्राद्ध खतम होइत देरी महाजन लोकनि निकहा निकहा जमीन पर अपन अपन लुब्ध दृष्टि लगा देलनि। इएह समाजक रूप छियै श्रोतागण, इएह समाजक रूप छियै अपना समाजके। आब कहू जे बाबी जीवित अवस्थामे अङ्गने अङ्गने एक तम्बा चाउरके लेल, थोड़े एक टारी तेलके लेल पैँच मङ्गने फिरथिन, हुनका मृत हुनका जीवित आत्माके तऽ मुक्ति भेटबे नहि केलनि। आब झूठे मृत आत्माके मुक्तिके लेल जे छै से प्रेशर पर मे हुनकर धियापुता सब आबि गेलनि। परिणाम तऽ दुनू धियापुता उजड़ि गेलनि। तऽ की एहिसँ हुनका मुक्ति बाबीके भऽ गेल हेतनि? ई भिन्न बात, सब गाँवके इएह स्थिति छै श्रोतागण। तोरा ककरो माय बाप मरि जाइ छै तऽ पाँच गो एहन गाँवमे, हर गाँवमे पाँच गो एहन लोक भेट जायत जे ओकर इएह इंटेंशन रहै छै जे ओकर ओ बैसार करत, कहत कि जे चल बैसार। आब मरलाके 2-3 दिनका बाद ओसभ बैसार करत आ बैसार कए कऽ ओसभ निर्णय देत जे तोरा ई करैके छौ, एहिमे एतेक खर्चा लगतौ, ई हेतौ, एना हेतौ, एना हेतौ, ई ओ दिस that. चाहे ओहि आदमीके कैपेसिटी ओ रहै वा नहि रहै, ताहिसँ नहि कोनो लेनी देनी छै ओकरा सभके। ओसभ अगर केओ गरीबो आदमी छै, बहुत गिरल छै, तैयो ओकरा ओकरो जे छै से पंचदान कहै छै। पंचदान श्राद्ध नहि करबही तऽ ओकर मुक्ति केना भेटतै ओकरा आत्माके? तेहन तेहन ईसभ फिलॉसफी दै छै। आ सभटा एहन कर एहि चीजके जे बढ़ावा दऽ रहल छै ई मूर्ख सब जे छै, मूर्खताके बस एना भऽ रहल छै। शुरुओमे पहिनहियो एहने बात छलै। एहि दुआरे जे अपना मिथिलाञ्चलके ई एकटा विडम्बना कहि सकै छियै जे पढ़ल लिखल लोक जे केओ चेतनामे कनि आयल अयलाह कि ओ अपन मातृभूमि छोड़ि कऽ कतहु दोसर ठाम प्रवासी जिन्दगी जीबै छथिन। भए सकै छै बाबीके जे टाइममे ई अवसान भेल छलनि, ओहियो टाइममे इएह स्थिति हेतै गाम सबके, जे एखनो छै। एखनो इएह स्थिति छै। लिटरल लोक बहुत कम गाँवमे रहै छै। तऽ एहिठमा मूर्खक बड़का मेजोरिटी छै, बहुत कसगर मेजोरिटी छै। तऽ ओ एहि श्राद्ध कर्मके जे छै, कए दिना फेसबुक पर मे एहि सब तरहके पोस्ट जे छै से अबै छै, ओहिपर मे नोक झोंक हमसब देखै छियै। आ ओ कतेक गोटा एकर सपोर्ट सेहो कए रहल छै। एखनो देखै छियै फेसबुक पर मे कतेक गोटा कहै छै जे किए नहि हेतै, तहन फेर मुक्ति केना हेतै, तहन फेर हिन्दू केना भेलहुँ, तहन की ब्राह्मण केना भेलहुँ, ई केना भेलहुँ, ओ केना भेलहुँ, बहुत तरहके बात सब अबै छै। तऽ ईसब चीज जे हमरा अपना दृष्टिकोणसँ हमसब जे देखै छियै जे जे चीज खराब चीज परम्परामे आबि रहल छै, ओकरा सबके त्याग कयल जाय। नीक चीज जे अगर परम्परामे आबि रहल छै तऽ ओकरा आत्मसात केने रही, इएह एकटा बुद्धिजीवी लोकक जे छै से कर्तव्य छियै। आब सुनियौ जे बाबी मिलखिन, हुनका जाय बेरमे, गंगा कात जाय बेरमे 100 रुपैआ लऽ कऽ गेलखिन। कतेक संवेदनशील बात छै! 100 रुपैआ लए कऽ। आ बुझियौ, 5 आदमी गेलै, एक सङ्गमे वृद्धा वृद्धा रहथिन बाबी, हुनकर अन्तिम संस्कारके बात छलै, यानि मुइलो नहि रहथिन, गङ्गा लाभ होइतनि हुनका, ओहिठमा राखल जाइ छलै आ ओहिठमा ओ आत्मा साधि कऽ मरि जाइ छलै लोक, ओकरा गङ्गा लाभ कहै छलै। एकटा हरिमोहन बाबूके बाबाके संस्कारमे हम अहाँ सबके एहि चैनल परमे रखने छी, जरूर अहाँ सब ओकरा बाबाके संस्कार देखबै, सुनबै। तऽ वएह बात एहिमे श्री प्रभास कुमार चौधरी जी लिखलखिन। ई भिन्न बात जे श्राद्ध खत्म होइते देरी महाजन लोकनि निकहा निकहा जमीन पर अपन अपन लुब्ध दृष्टि लगा देलनि। कोनो ओहिना ई उदारता नहि देखौने छलाह, मुदा तकरो आब 2 बरख बीत गेलै। बाबीक अस्तित्वक संग बाबीक स्मृतियोके लोकक हृदयसँ लोप भऽ गेलै। पाबनि तिहारे चर्चा, बरखीमे 50 ब्राह्मणके नोत, बाबीके एतबे स्मृति बचल छै। बरखीमे हर साल जे छै से फेरसँ ओ ओहि तरहके कर्म करू। बाबीवला घरमे भौजीके भण्डार छनि आ बाबीवला टुटलाहा चौकीपर हमर गोठुल्लामे हमर गोठुल्लामे पड़ल अछि बाबीवला ओ टुटलाहा चौकी। एक आधटा पौआ आ तख्ता चूल्हिमे जा चुकल छै। बाबीके सनुकचीमे भौजीके बर्तन बासन राखल छनि। ओकर टुटलाहा रैकमे मरम्मत करा कऽ ददा पुबरिया घरक दक्षिणबरिया कोठलीमे राखि देने छथिन। मुदा बाबीक टूटल टूटल स्मृति स्मृतिक मरम्मति करबाक फुर्सत ककरो नहि छै। बरसीक बरखीक दिन ओकर चर्चा होइत छैक आ परिवारक सभ व्यक्ति एकटा दीप राखि बाबीकेँ प्रणाम कऽ लैत अछि। प्रायः बाबीकेँ ओ प्रणाम भेटैत हेतैक, प्रायः ओ प्रणाम ओकरा स्वीकार हेतैक, मुदा आइ हम कोना प्रणाम करियौ ओकरा, कोना भेटत ओकर आशीर्वाद? इच्छा होइत अछि जे केम्हरोसँ बाबी प्रकट भऽ आ जा आ कहए, देखलियौ रे बदमसबा, तोरा कनियाँके बड़ दीप, भगवान भल करथुन। आ हम ओकरा भरि पाँज पकड़ि रोकि लितियैक, नहि गै, एखने कोना जाय देबौ तोरा बाबी, एखन परपोताके मूड़न उपनयन तऽ बाँकिए छैक। मुदा हे दुख, भैया तऽ एतऽ ठाढ़ छथिन आ हम सौँसे तकने फिरै छियनि। ओ भैया, जाहक ने घर, भौजीके असगरेके डर लगै छनि। छोट बहिन आबिके टोकैत अछि। हम भारी डेगे कोबरा घर दिस जाइ छी, मुदा मोन जेना उतरबरिए घरमे छुटि जाइत अछि। नीचाँ जमीन पर कयल ओछावन पर विजया घोकचल बैसल छथि। हम लगमे बैसि कहैत छियनि, हमरा मोनमे एकटा प्लान आयल अछि, अहाँ सुनब? सुनियौ। ओ अकचकाके प्रश्नसूचक आँखिए तकैत छथि। हम गम्भीर स्वरमे कहैत छियनि, देखू, पोरकाँ हमरा लोकनिके एकटा बेटा होयत। पोरकाँ हमरा लोकनिके एगो बेटा होयत, 20 बरखक बाद ओकर बियाह करा देबै। हम रहब 40के, अहाँ 35के। ओकर 20 बरखक बाद ओकरो बेटाके बियाह करा देबै। हम रहब 60के, अहाँ 55के। फेर ओकर धियापुता हेतै, तखन ओकर मूड़न उपनयन करा देबै। 20म पुरैत देरी ओकरो बियाह करा देबै। मुदा ई तऽ लजायल जाइत छथि, गर्दनि झुकल जाइत छनि, गाल सनुरुआ भेल जाइत छनि। एक हाथे हमरा कने ठेलैत बाजि उठैत छै, जाउ, हटू अहाँ। हम मुग्ध भेल हुनकर लजायल चेष्टा देखैत छी। तखने हमर आँखि खिड़की बाटे बाहर आकाश पर जाइत अछि। एकटा तारा खिलखिला कऽ हँसि पड़ैत अछि। हमरा लगैत अछि जे बाबी हँसि हँसि कऽ हमरा आशीर्वाद दऽ रहल अछि, बाबी हँसि हँसि कऽ हमरा आशीर्वाद दऽ रहल अछि। तऽ बेस श्रोतागण, ई एकटा रचना आइ अहाँ सभक समक्ष रखलहुँ हँ। बड़ सुन्दर रचना। हमरो याद अछि, हमसभ टेंथमे रहियै तऽ हमरा सभके एकटा मैथिली पाठ्य पुस्तक गल्पगुच्छ छलै, ओहिमे श्री प्रभास कुमार चौधरी जीके ई रचना छलनि। ई रचना आइ अहाँ सभक समक्ष रखलहुँ हँ। ई अखन सम्प्रति ई रचना जे छै से 12वीं क्लास, 12वींके जे छै, देख सकै छियै, 12वींके ई किताब छियै तिलकोर। एहि पाठ्यपुस्तक तिलकोरमे सँ आइ एकटा ई कथा अहाँ सभक समक्ष रखलहुँ हँ। अपन अपन प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब। एकटा आग्रह जे एहन रचना सबके कनि पलखतिमे, कनि फुर्सतमे जरूर सम्पूर्ण सुनबै, तखने किछु अर्थ लगतै। रचना जे भी साहित्यकार लिखने छथिन, बहुत समय दऽ कऽ लिखने छथिन, बहुत ओहिके लेल परिश्रम कयने छथिन। रचनामे किछु ने किछु सन्देश रहै छै। इहो रचनामे देखबे केलियै हँ, बहुत तरहके सन्देश, अपना सामाजिक सन्देश छलै। हँ, तऽ अपन प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब जे ई रचना केहन लागल। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे रहै छी, देशमे रहै छी वा विदेशमे रहै छी, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाके संग जय मिथिला, जय मैथिली।